के दिन छलै आँय, आ तब हमरा माय से अहाँ झगड़ा झाँटी कऽ के आ नैहरा अहाँ भागल जाइ छियै, ई नीक बात भेलै? आहा, नीक बात नहि भेलै। अहाँके माय जे छै से मायके नहि बतेलियै जे केहन केहन हमरा गारि देलक ना, कहलक गे धोछिया गे बघाके बेटी, एहनो कहाँ गारि देलकै हन। हाँ, हमर माय गारि देलक अहाँके, अहाँ नहि हमरा मायके गारि देलियै। हम कतऽ गारि देलहुँ हन? तऽ हम किया अहाँके माय लगन जे छै से चौड़चन पाबनि मनायब आ किया ओतऽ रहबै? हमर भाय भौजाइ चौड़चन पाबनि मनाबै छै आ ओतहि जाकऽ जे छै से हम अपन रहम भाय भौजाइ लगन आ वएह ओहिठाम प्रसाद खायब। हाँ, अहाँ तऽ जेबाके जाइ छी नैहरा, लेकिन हमरो नहि छोड़लहुँ हमरा घर पर। अहाँके हम अहाँ हमरो घीचने लऽ जाइ छी। अहाँ हमर घर वाला छियै तऽ हम जेबै माय बाप भाय भौजाइ लगन, अहाँ रहतियै रह अपना माय लगन, से तऽ किन्नो नहि हुअ देब। हाँ, किया नहि होय देबै? देखियौ, नैहरा होय लोकके एक दिन दू दिन लए, हाँ, ससुरा होय सब दिन ना, तऽ लोक सासुर में रहतै कि नैहरा में रहतै? जते सुख नैहरा में होइ छै ओते सुख ससुरारि में नहि होइ छै।